नमस्कार, अपने लोगन देख रहल छी समदिया डॉट कॉम। हम छी अक्षय। भानसघर कार्यक्रम में आइ अपने लोगन के बीच लऽ के आयल छी बगियाक रेसिपी। हाँ, मिथिलाक बगिया अर्थात गुड़क बगिया, ओकरे रेसिपी के संग अपने लोगन के बीच उपस्थित भेल छी। देखल जाओ बगिया बनेबाक विधि। बगिया बनेबाक लेल आवश्यक सामग्री: चाउरक आटा 4 कप, कद्दूकस कयल गुड़ 250 ग्राम आ पानि आवश्यकता अनुसार। सबसँ पहिने मध्यम आंच पर एकटा बर्तन में पानि गर्म होबाक लेल धऽ दियौ। पानि के खौलते आंच बंद कऽ लिअ। अब एकटा बड़का अरिया या कोनो बासन में चाउर के आटा के गरम पानिक मददसँ सानि लिअ। ध्यान ई राखब जे आटामे सबटा पानि एके संगे नहि धऽ देबै, ओहिसँ आटामे गाँठ पड़ि सकैए या फेर आटा गिल सेहो भऽ सकैए। आटा सनलाके बाद आब ओकरा छोट छोट लोइ काटि लिअ। लोइके हाथक बीच अर्थात तरहत्थी पर राखि कऽ छोट छोट गोली बना लिअ। ओहि गोलीके बीचमे छेद कऽ कऽ ओहिमे गुड़ भरि दियौ आओर गुड़ भरलाके बाद फेरसँ ओकरा तरहत्थी पर नीकसँ रगड़ि कऽ मिला लिअ आओर तकर बाद ओहि आटाक लोइके बगियाके आकार दियौ। एना सब आटाके बगिया बना लिअ। एम्हर एकटा आर बासनमे गरम पानि होबऽ लेल धऽ दियौ। ध्यान ई राखब जे पानि ओतेक दी जाहिमे सबटा बगिया नीक जकाँ डूबि जाय। पानि जखन गरम भऽ जाय तऽ बनायल सबटा बगियाके पानिमे धऽ दियौ, गरम पानिमे धऽ दियौ आओर मध्यम आँच पर ओकरा खौलाबैत रहू। बीच बीचमे ओकरा चलबैत सेहो रहू जाहिसँ कि ओ बर्तनमे पकड़ि नहि लए। 8 से 10 मिनट तक ओकरा नीक जकाँ सीझऽ दियौ, पानिके खौलऽ दियौ आ तकरा बाद ओहि गरम पानिमे सँ सबटा बगिया निकालि कऽ एकटा आओर बासनमे जाहिमे ठण्डा पानि रखने रहू ओहि ठण्डा पानिमे धरू आओर तकरा बाद ठण्डा पानिमे सँ बगिया निकालि कऽ अहाँ सर्व कऽ सकै छी। तऽ ई छल मिथिलाक विशिष्ट व्यञ्जन गुड़क बगिया। हमारा सभक ई प्रयास अपने लोगन के केहन लागल नीचा कमेंट बॉक्स में जरूर बताबी और संगे जब फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज के लाइक करी और जो यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब केनाइ नहि बिसरी। धन्यवाद।